एखन हमरा सब बिरौल बाजारमे छी आओर हमरा पाछाँ ई जे देख सकै छी प्रशासनिक अमला जे एहिठाम काज कऽ रहल छथि ई एकटा बहुत सेंसिटिव एकटा मुद्दा विकासशील इंसान पार्टी अर्थात वी I P के जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि मुकेश सहनी हुनकर पिताके एहिठाम हत्या कऽ देल गेलनि हेँ रातिमे आओर ताहिके बाद ई खबरि जेना जेना बाहर निकललैए तेना तेना ई एकटा बहुत बड़का सेंसिटिव ई न्यूज भऽ गेल छै आओर खास कऽ दरभंगाके जतेक पुलिस महकमाके लोकसभ छथि S S P S P ओहिके सङ्गे जे छै से फॉरेंसिक टीम एहिठाम लगातार एहि जगहपर आबिकऽ आओर तमाम तरहक जे अनुसन्धान छै ताहिमे लागल छथि जे साक्ष्य छै जे तथ्य छै तकरा छानबीन करबामे लागल छथि ओकरा कलेक्ट करबामे लागल छथि आओर देख सकै छियै सहयोगी कहबनि जे कनेक कैमरा पैन कऽ कऽ देखाबै जे कोन तरहे एहिठाम पुलिसके तमाम जे जवान छथि से एहिठाम छथि जे वरीय पुलिस पदाधिकारी सब छथि से लगातार एहिठाम कैम्प कऽ रहल छथि जखन ई घटना प्रकाशमे अबै छै आओर तकरा बाद जे एफ एस एल के जे टीम छै ओ टीम एहिठाम आबि कऽ आओर लगातार ओ तमाम जे सुराग छै ओहि सुरागके जे चीज एहिठामसँ भेट सकैए जाहिके कड़ी दर कड़ी जोड़ि कऽ तारसँ तार मिला कऽ घटनाके उद्भेदन कयल जाय ताहिमे लगातार ओसभ लागल छथि आओर बहुत ही हाई प्रोफाइल मर्डर छै आओर जे प्रथम दृष्टया जे सब पहिले एहिठाम आयल छलथि हेँ आओर जे शवके जे स्वरूप छै ओ देखलाके बाद विचलित भऽ सकै छी कारण एहि दुआरे जे कोनो तेज धारदार हथियारसँ जाहि तरहे क्षत विक्षत कऽ कऽ जे छै से मतलब एहि तरहे वार कयल गेल छै आओर भोरमे एहन तरहक चीज अबैत छै जे जहन लोकके पता चलै छनि ताहिके बाद एहिठाम जे मुकेश सहनीके बगलेमे जे घर छै जे जगहसँ हमसभ 2020मे एकटा इन्टरव्यू सेहो मुकेश सहनीके केने रही आओर इहो मुकेशे सहनीके ई जगह छनि पिताजी हुनकर इएहमे छलखिन हेँ निर्माणाधीन ई जगह छै आओर इएहमे हत्या कऽ देल गेलै हालाँकि बिहार सरकार चूँकि बहुत संवेदनशील मामला छै बहुत हाई प्रोफाइल मामला छै तऽ बिहार सरकार तुरन्त एस I T के गठन कऽ कऽ जाँचके आदेश दऽ देल गेलैए जाँच जाँचकर्मी सब एहिठाम जाँच कऽ रहल छथि लेकिन सबसँ बड़का बात ई छै जे पछिला किछु दिनमे जाहि तरहे अपराध बिहारमे बेलगाम भऽ रहल छै बेर बेर हमरा सब एहन तरहक रिपोर्टिंग कऽ रहल छी खास कऽ मधुबनी जे बॉर्डर एरिया नेपालसँ दू देशके बॉर्डर छै तऽ ओहिठाम तऽ किछु चीज बुझबामे अबैत अछि लेकिन पूरा बिहारमे खास कऽ मिथिला क्षेत्रमे जाहि तरहे क्राइम के जे ग्राफ छै जे रफ्तार जे हिसाबसँ तेजी पकड़लकैए तकरा बाद कतहु ने कतहु ई एकटा बहुत संवेदनशील विषय बनल जा रहल छै आओर चारू काते एहिठाम जतेक दूर तक अहाँ जेबै तमाम जगहपर एहिठाम सिर्फ या तऽ सुरक्षाकर्मी भेटता या फेर आसपासके जे लोकसभ छथि से हुनका लोकनिक एहिठाम भारी हुजूम भारी भीड़ एहिठाम अहाँके भारी भीड़ अहाँके भेटत तऽ कुल मिलाकऽ बहुत सेंसिटिव इशू छै आओर एहि विषयके तहकीकात करबाक लेल एहिठाम तमाम जे जाँच अधिकारी सब छथि ओ सब एहिठाम मौजूद छथि सहयोगी कहबनि कनि एक रत्ती आगाँ आबि कऽ एहि दृश्यके एस्टेब्लिश करथि आओर जे जगह छै ओहि जगहके देखाबथि जे चूँकि निर्माणाधीन ई जगह छै आओर जाँच अधिकारी सब अपन काज करबामे तत्पर छथि आओर तमाम तरहक चाहे एफ एस एल के टीम जे एहिठामसँ सैंपल कलेक्ट कऽ रहल छथि ओ तमाम तरहक चीज एहि जगहके घेराबन्दी कऽ देल गेल छै कोनो सिविलियंसके एहिमे एंट्री कोनो आम लोकके एहिमे एंट्री नहि भऽ रहल छनि आओर चारू काते जे छै से हम सहयोगी कहबनि कनेक कति बाहर सेहो देखाबैत जे कतेक हालाँकि आब तऽ धीरे धीरे लोक एहिठामसँ छटनाइ शुरू भेलथि हेँ लेकिन अगर पाछाँ जाकऽ देखबै तऽ पूरा एहिठाम लोक करमान लागल छै आओर बहुत बड़का ई सेंसिटिव जोन छै एखन आओर ई एकटा हॉट केक कहि सकै छी जे बहुत अति संवेदनशील ई जगह बनि गेलै कारण जाहि तरहक ई मर्डर भेलैए तकरा बाद कोनो एकटा एहन नेता जे बिहारसँ लऽ कऽ देश स्तरपर हुनकर पहचान होइन आओर तिनकर पिताजीके अगर एहि तरहे निर्मम हत्या कऽ देल जाय तऽ ई कतहु ने कतहु बहुत चिन्ताके विषय छै हालाँकि ककरो जान बहुत महत्वपूर्ण छै लेकिन जखन चीज सेंसिटिव होइ जखन चीज हाई प्रोफाइल जुड़ि जाइ तखन सीधे सीधे सरकारके एहिमे बदनामी कने बेसी होइत छै आओर ताहि दुआरे सरकार कोनो भी रूपसँ जे छै से कोताही बरतबाक कोशिशमे प्रायः नहि देखा रहल छै देख सकै छी हम सेहो कहबनि जे कनेक देखाबथि एम्हर कनेक दहिना घुमाकऽ देखाबथि जे लगातार सिर्फ जे प्रशासनिक अमला छै ओ तमाम तरहक एहिठाम जे लोकसभ छथि जे जिलाके वरीय पुलिस पदाधिकारी सब छथि, ओ तमाम S S P, S P, S D M, S D P O, तमाम लोग जे छै से एहिठाम कैम्प कऽ रहल छथि आओर जे तथ्य छै तकरा खंगालबाक कोशिश कऽ रहल छथि। जिलाधिकारी सँ लऽ कऽ तमाम लोग जे छै से एहिठाम हुनका लोकनिक आवाजाही लगातार लागल छनि आओर ई बहुत चिन्ताके विषय छै जे तरहसँ अपराध बढ़ल जा रहल छै आओर खास कऽ अगर एहि अपराधपर अंकुश नहि लगायल जेतै तऽ हमरा लगैए जे एकटा जे शान्ति व्यवस्था एहिठाम कायम छलै तकरा हमरा सब टूटैत जे छै से प्रायः देख रहल छी। धीरे धीरे एहिठाम अपराध बेलगाम भऽ रहल छै आओर सरकारके जे प्रशा खास कऽ अपराधपर जे अंकुश छलै ओहिमे ढील हमरा सबके देखना जा रहल अइ। तऽ ई चिन्ताके विषय छै नहि सिर्फ सरकारके आओर खास कऽ आमजन जे छै, आमजनमे जँ लगातार डर व्याप्त रहतै तऽ फेर जीनाइ बड़ा मुश्किल भऽ जेतै। बनल रहू हमरा सब सङ्गे आओर एहि घटनासँ जुड़ल जे किछु अपडेट हमरा सबके भेटैत अछि ओ अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।